जय जनकनंदिनी मैथिली अलंकारक यूट्यूब चैनल पर अपने लोकनिके हार्दिक हार्दिक स्वागत अछि। हमरा लोकनि पिछला क्लासमे सर्वनामके विषयमे देख लेने छलहुँ। आइ हमसभ आगू बढ़ि रहल छी आओर आइ हमरा सभके पढ़बाक अछि विशेषणके सम्बन्धमे। एक बेर बता दी पुनः जे मैथिली व्याकरण सभके लेल जरूरी छै। जे केओ मैथिली शुद्ध शुद्ध लिखे पढ़े बाजै चाहै छी तऽ हुनका सभके मैथिलीके लगातार ई वीडियो देखैत रहबाक चाही। आओर जाहि तरहसँ अहाँके भाग 1 2 3 4 5 6 कऽ कऽ देल जा रहल अछि, ओहि क्रममे जँ अहाँ देखबै आओर गौरसँ सुनबै तऽ हमरा पूर्ण विश्वास अइ जे मैथिली बहुत बढ़िआँ भऽ जायत, लिखे आबि जायत, बाजै आबि जायत, पढ़ै आबि जायत। तऽ आउ शुरू करै छी। आइ हमसभ देखि रहल छी संज्ञाके बाद सर्वनाम, सर्वनामके बाद विशेषण। तऽ आजुक क्लासमे हमरा लोकनि विशेषणके सम्बन्धमे पढ़ि रहल छी। आइ देखै छी विशेषण। संज्ञा आ सर्वनामक विशेषता बतौनिहार शब्द विशेषण कहबैत अछि। जे संज्ञाके आओर सर्वनामके विशेषण विशेषता बताबै से की भऽ जेतै? सर्वनाम विशेषण। सॉरी सॉरी विशेषणके बारेमे पढ़ि रहल छी। तऽ संज्ञा आओर सर्वनामके जे विशेषता बताबै, ठीक छै, संज्ञा आओर सर्वनाम, संज्ञाके आओर सर्वनामके, संज्ञा आओर सर्वनामके जे विशेषताके बताबै से की भऽ जेतै? विशेषण। ठीक छै, विशेषण की भऽ जेतै? जे संज्ञा आओर सर्वनामके विशेषता बताबै। ठीक छै, जेनाकि राम तेज छात्र छथि। ठीक छै, एतऽ रामके विशेष रामक विशेषताके ज्ञान तेजसँ होइ छै। ठीक छै ने, कि रामके विशेषता की भेलै? राम तेज छात्र छथि। देख रहल छी ने, तऽ एहिठाम पूछत जे तेज कोन शब्द छै, तऽ बुझबै कि विशेषण छै। एहि दुआरे छै कि राम छात्र छथि, ई तऽ सही बात छै, लेकिन एकर विशेषता की छै? कि तेज छै। ठीक छै, भुसकौल नहि छै। आ चाहे भुसकौल रहतै तऽ ओहो भऽ सकैए कि राम भुसकौल अछि, चाहे भुसकौल छात्र अछि। ठीक छै, तऽ भुसकौल एहिठाम की भऽ जेतै? ओहो एकटा विशेषता भेलै, है ने? तऽ जे विशेषताके बताबै तऽ ओ भऽ जेतै अहाँके विशेषण। एतऽ रामक विशेषता ज्ञान के ज्ञान तेजसँ होइ छै, ताहि दुआरे तेज शब्द जे भेल से विशेषण भेल। आब हमसभ जहन देखबै, जेनाकि आब अहाँ कहबै जे ई ई कार ई कारी गाय अछि, चाहे लाल गाय अछि, माने जे तीर ई टोपी ई टोपी लाल अछि, चाहे लाल टोपी अछि, है ने, कारी घोड़ा दौड़ रहल अछि, तऽ ओकर विशेषता की छै? कि कारी छै, लाल छै, ई सब भऽ जेतै अहाँके ओकर विशेषता बतेतै, ओकर खासियत बतेतै। ठीक छै, आ चाहे खासियत जे भी होइ, जेहन होइ, अच्छा होइ, नीक होइ, बेजाय होइ, जे होइ। आब उहे की केहन छै, ओकर प्रकार होइ छै, भऽ जाइ छै। आओर प्रकार जे छै से विशेषणके 4टा होइ छै। विशेषणके कएटा प्रकार भऽ जाइ छै? एनाहिते विशेषता बतबैत विशेषणके 4टा प्रकार भऽ जाइ छै, जाहिमे पहिल अछि गुणवाचक विशेषण, दोसर अछि संख्यावाचक विशेषण, तेसर अछि परिमाणवाचक विशेषण आओर चारिम अछि सार्वनामिक विशेषण। ठीक छै, 4टा विशेषण छै। विशेषणके कतेक भेद छै? 4टा। हम एक बेर फेरसँ याद मोन पाड़ि रहल छी सभगोटाके जे कनि पाछू चलू। सबसँ पहिने हमरा बताउ संज्ञाके कतेक भेद छै, सर्वनामके कतेक भेद छै, आओर आइ हमसभ देखबै विशेषणके भेद। बताउ, अथवा अहाँ कमेंट बॉक्समे सेहो लिख सकै छी संज्ञाके एतेक, सर्वनामके एतेक, विशेषणके एतेक। तऽ बता दी हम अहाँके जे संज्ञाके कतेक भेद छै? 5। सर्वनामके चलू नहि बतायब, अहाँ बताउ। ठीक छै, कमेंटमे। आइ हम देखै छी विशेषणके। विशेषणके जे छै से 4टा भेद छै। कतेक भेद छै? 4टा। गुणवाचक, संख्यावाचक, परिमाणवाचक आओर सार्वनामिक विशेषण। गुणवाचक विशेषण की होइ छै? जाहि विशेषणसँ संज्ञा अथवा सर्वनामके गुण, रूप, आकार अथवा अवस्था कथी कथी बोध बोध हेतै? गुण, रूप, आकार, आकार आओर अथवा आओर अवस्था, अवस्था। जाहि विशेषणसँ संज्ञा अथवा सर्वनामके गुण, रूप, आकार, अवस्थाके बोध होइ, ओ भऽ जायत अहाँके गुणवाचक विशेषण। जेना सुन्दर घर, लाल वस्त्र, पैघ घर, वृद्ध व्यक्ति आदि भेलै ने। गुण, रूप, आकार। आब कते टाके घर छै तऽ पैघ छै, तऽ इहो एकर विशेषता भेलै। तऽ जखन गुण गुण बतेलकै, सुन्दर छै, रङ्ग बतेलकै, लाल छै, आकार बतेलकै, पैघ छै, अवस्था बतेलकै, वृद्ध छै। ठीक छै, तऽ जखन गुण, रूप, आकार आओर अवस्थाके बोध होइ तऽ भऽ जेतै अहाँके गुणवाचक विशेषण। आब एहिठाम किछो भऽ सकै, जरूरी नहि छै इहे उदाहरण मात्र रहैके छै याद, मने एहि तरहसँ अन्य शब्द सब सेहो सोचि सकैत छी। ठीक छै, ओकर बाद छै अहाँके संख्यावाचक विशेषण। संख्यावाचक विशेषण की होइ छै? संज्ञा अथवा सर्वनाम, संख्या अथवा सर्वनाम के संख्याके बोध करौनिहार। जखन अहाँके संख्याके बोध कराबै, संज्ञा अथवा सर्वनामके संख्याके जखन बोध करौनिहार शब्द जे हेतै से भऽ जेतै संख्यावाचक विशेषण। जेनाकि कहबै 3 छात्र, उदाहरणके रूपमे एहिठाम देल गेल अछि, कते? 3 छात्र, 20 टका। जखन संख्या बतेलकै, चौराहा बतेलकै ने, तऽ जखने संख्या बतेलकै तऽ ओ भऽ गेल अहाँके संख्यावाचक विशेषण। ठीक छै, संख्या बताबै से संख्यावाचक विशेषण। संज्ञा अथवा सर्वनामके संख्याके जखन ज्ञान करेतै, बोध करेतै, जानकारी देतै, तऽ ओ भऽ जेतै अहाँके ओहन शब्द संख्यावाचक विशेषण। संख्यावाचकके सेहो दूटा भेद होइ छै, निश्चय संख्यावाचक आओर अनिश्चय संख्यावाचक। एहि दुआरे कि विशेषणके जे 4टा, जेनाकि 4टा छात्र जा रहल छै, तऽ एहिठाम छात्र जा रहल छै ओकर संख्यो बता देलकै, निश्चय छै कै गो, 4टा। ठीक छै, लेकिन अहाँ कहबै कि कतेको छात्र उपस्थित छल, एहिठाम कतेकोमे की भऽ जेतै, क्लियरे नहि भऽ रहल छै कि कतेक छात्र। ठीक छै, संख्या पते नहि चलि रहल छै, लेकिन कतेको कहि देलकै। आब कतेको कहि देलकै तऽ बुझा रहल छै कि हँ बहुत हेतै, लेकिन कतेक ओकर संख्या नहि छै, तऽ ई अनिश्चय संख्यावाचक भेलै। संख्या काउंट नहि केलकै, बतेलकै नहि गिन कऽ कै गो। ठीक छै, तऽ एहिठाम की भऽ जेतै, अनिश्चय, सॉरी, अनिश्चय संख्यावाचक। ठीक छै, तऽ एहिमे निश्चय आओर अनिश्चय दुनू वाला होइ छै, तऽ जे संख्याके बोध कराबै से भऽ गेल अहाँके संख्यावाचक विशेषण। सॉरी, गला फँसि रहल छल। आब देखियौ तकर बाद की छै, विशेषण कतेको छात्र उपस्थित छथि, मने इहो बताइए रहल छै लेकिन कतेक छै ओकर क्लियर नहि छै। आउ आगू देखै छी परिमाणवाचक विशेषण। जाहि विशेषणसँ कोनो संज्ञा वा सर्वनामक परिणाम वा मात्राके बोध होइत अछि से भऽ गेल परिमाणवाचक विशेषण। जेनाकि 2 सेर दालि, 5 मीटर वस्त्र, तऽ ई परिमाणके नापि रहल छै। ठीक छै, संज्ञा अथवा सर्वनामके कथी करै, परिणाम अथवा मात्राके बोध कराबै। ठीक छै, कि कतेक छै, ठीक छै ने, कि कतेक, तऽ 2 सेर दालि, 5 मीटर वस्त्र, 5 लीटर दूध। ठीक छै, तऽ भऽ सकै एहिठाम कनिका अहाँ कन्फ्यूज हेबै जे संख्यावाचकमे की भेलै आओर एहिमे परिमाणवाचक। परिणाम जे नापल तौलल नहि जाइ छै एतेकमे ई, तऽ से वला एहिमे आबि जायत अहाँके परिमाणवाचकमे। ठीक छै, जैसे बुझेबो बुझाइ पड़ि जायत जे ई माप तौलवला बात चलि रहल छै, काउंटिंग नहि भऽ कऽ माप तौलवला। जेना 1 क्विंटल, 2 क्विंटल, ई माप चलि रहल छै, परिमाण भेलै ई, तऽ ई परिमाण भेलै, तऽ ई परिमाणवाचक विशेषण। तहिना छै सार्वनामिक विशेषण। जखन सर्वनामके प्रयोग, सर्वनामक प्रयोग विशेषणक रूपमे होइत अछि ओकरा सार्वनामिक विशेषण कहल जाइ छै। जेना देखियौ, ओ छात्र कतय गेला, ओ छात्र कतय गेला, तऽ एहिठाम जे छै सर्वनामके प्रयोग कथीके रूपमे भऽ गेलै, विशेषणके रूपमे। ओ जे छै से विशेषण जकाँ भऽ गेलै। ठीक छै, तऽ ओ छात्र कतय गेला। ठीक छै, एतय ओ शब्द जे छै से छात्रके विशेषता सेहो बता रहल छै, ओ जे छात्र छलाह एखन ओ छात्र कतय गेला। तऽ ई भऽ गेल अहाँके सर्वनाम। कोन सर्वनाम, तऽ सार्वनामिक विशेषण। विशेषणक 3 अवस्था होइ छै, मूलावस्था, उत्तरावस्था, उत्तमावस्था। जे विशेषण कोनो संज्ञा अथवा सर्वनामके सामान्य गुणक वर्णन करैत अछि से भऽ गेलै मूलावस्था, मूल अवस्थामे भऽ गेलै, माने गुण के वर्णन करतै तखन। ठीक छै, जेना राम सुन्दर बालक अछि, तऽ ई भऽ गेल मूल अवस्था। की सही बात, ठीक छै। आ जखन कहै छै उत्तरावस्था, कोनो दू के बीच जखन तुलना कयल जाय, जेना कि की ओकरा उत्तरावस्था कहल जाइ छै। जखन कोनो दू के बीच तुलना कयल जाइ छै ओकरा की कहल जाइ छै, उत्तरावस्था। जेनाकि राम मोहनसँ बेसी सुन्दर अछि, अभी तुलना भऽ गेलै तऽ ई भऽ गेलै उत्तरावस्था। व्यक्ति आ वस्तु, व्यक्ति अथवा वस्तुक बीच जँ एकके श्रेष्ठ आ वा न्यून देखाओल जाइत अछि तऽ ओकरा उत्तमावस्था कहै छै। जेना राम सबसँ सुन्दर अछि, ठीक छै, तऽ ई भऽ गेलै उत्तमावस्था, सबसँ उत्तमके बता रहल छै अथवा न्यून बतेतै, तऽ ई भऽ जेतै अहाँके उत्तमावस्था। सुन्दर संस्कृतक आधार पर मैथिलीमे सेहो विशेषणक तुलना होइ छै, उत्तमावस्था, उत्तरावस्था आओर मूलावस्था। ई होइ छै ने, मूलावस्था, उत्तरावस्था, उत्तमावस्था। देखियौ केना की की से की, सुन्दर से सुन्दरतर आओर सुन्दरतम। सुन्दर शब्द छै मूलावस्था, उत्तरामे की भऽ जेतै? सुन्दरतर, सुन्दरतर, आओर उत्तमा भऽ गेलै सुन्दरतम। लघु, लघुत्तर, लघुत्तम। उच्च, उच्चतर, उच्चतम। ई भऽ गेलै लघु मूलावस्था, ई भऽ गेलै उत्तरावस्था, आओर ई भऽ गेलै उत्तमावस्था। उच्च, उच्चतर, उच्चतम। प्रिय, प्रियतर, प्रियतम। कोमल, कोमलतर, कोमलतम। निम्न, निम्नतर, निम्नतम। ठीक छै, ई भऽ गेल। एहि तरह फेर प्रश्न अछि अहाँके, विशेषण ककरा कहल जाइत अछि? परिमाणवाचक विशेषणके उदाहरण सहित परिभाषा सेहो लिखू। विशेषणके कतेक अवस्था होइत अछि से प्रश्न पूछि रहल अछि। निम्नलिखितमे विशेषणके रेखांकित करू जे कोनमे कोन शब्दमे जे छै से विशेषण छै, कोन विशेषण छै। सीता कतेक दिनसँ पढ़ैत अछि? ई भऽ गेल अहाँके कि विशेषणके चिन्हैके अछि। ओ छात्र कतऽ जाइत छथि? 4 दिनसँ रमेश आबि रहल छथि? क्वेश्चन मार्क छै। आब ई क्वेश्चन मार्क छै तऽ बुझि जियौ जे कोन विशेषण छै। पैघ घर मुदा छोट कोठरी अछि। 1 मीटर लाल वस्त्र ओ अनलनि। एखन अहाँ जँ ई पूरा बढ़िआँसँ पढ़बै समझबै तऽ ई पूरा प्रश्नके बना लेबै, बहुत आसान छै। निम्नलिखितमे कोन विशेषणक प्रयोग भेल अछि? देखियौ, प्रखर प्रतिभाक व्यक्ति सफलता प्राप्त करै छथि। एहिमे से कोन विशेषणके प्रयोग? एखन चारू विशेषण देखलियै ने, तऽ कोन विशेषण भेलै? छात्र 2 दिनसँ पढ़ै छथि। मालिक नीक भोजन करै छथि। लघुत्तम जीवन पर घमण्ड करैत व्यर्थ अछि। रामक वैवाहिक जीवन अल्पकालेमे समाप्त भऽ गेल। ठीक छै, आब एहिमे चिन्हैके अछि जे कोन विशेषण अछि। जँ अहाँ ई चिन्ह लेलियै तऽ बुझियौ कि अहाँके विशेषण आबि गेल, आ नहि चिन्हलियै तऽ बुझियौ जे नहि आयल। तहन फेरसँ देखू, फेरसँ प्रयास करू जे समझैके। ठीक छै, आओर अपनेसँ पढ़ैके लेल बेर बेर देखैके लेल वीडियो एकरा जे देखबै, आ चाहे फेर कोनो आओर सोर्ससँ सेहो अहाँ देख सकै छी जे ई केना हम एकरा समझि सकब। तऽ ई समझनाइ जरूरी अछि। बहुत बढ़िआँ। एहि तरह जे छै से ई हम आइ हमरा लोकनि कथी देखलहुँ आइ विशेषणके सन्दर्भमे। ठीक छै, आओर तहिना हमसब आगू सेहो पढ़ैत रहब। आओर जँ एकटा महत्वपूर्ण सूचना दऽ दी जे अहाँ लोकनिके जँ वर्ग ज्वाइन करबाक अछि ऑनलाइन क्लास, ठीक छै, ऑफलाइन फ्री ऑफ कॉस्ट चलि रहल छै। ठीक छै, जँ अहाँ ऑफलाइन दरभंगामे आबिकऽ क्लास करबै तऽ ओ फ्री ऑफ कॉस्ट अछि। ठीक छै, कोनो टका नहि लागत। लेकिन जँ अहाँ ऑनलाइन क्लास करबै तऽ ओहिमे किछु शुल्क छै, आओर ओकरा लेल जे छै से अहाँके पूरा ऑथेंटिक मेटेरियल्सके सङ्गे विभिन्न बहुत रास जानकारी देल जाइ छै आओर बेहतरसँ बेहतर तैयारी करायल जाइ छै। ठीक छै, ओकरा लेल जे छै से अहाँके सम्पर्क करय पड़त 7903764319, एहि नम्बरपर सम्पर्क करयके अछि आओर जे छै से अहाँके अपन तैयारीके बेहतर बनाबयके छै। ई वीडियो अहाँके नीक लागल होयत, हम पूर्ण विश्वास अछि। जँ नीक लागल अछि तऽ अहाँ जे छै से लाइक कऽ दियौ, ठीक छै, कमेंट कऽ दियौ आओर शेयर कऽ दियौ। जे केओ अहाँके लागे कि विद्यार्थी छै, पढ़ि रहल छै, चाहे जिनका ई आवश्यक छनि, ठीक छै, B P S C T R E 4 के लेल विशेष रूपसँ आवश्यक छै, तऽ अहाँ हुनका सङ्ग शेयर कऽ दियौ वीडियो, लाइक कऽ दियौ, ताकि हम जे छै से आओर आगू वीडियो बेहतर बढ़िआँ नीक ढङ्गसँ बनाबैत रही। एहि आशाके सङ्ग आजुक एहि वर्गके हम विराम दै छी। भेँट करै छी नया वर्गमे। धन्यवाद सब गोटेके।